Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै। हमहूँ ठीक छी। तऽ आइ हमरा देखैत होबै कतहु जाइत। तऽ एहिसँ पहिलका ब्लॉगमे देखने हेबै जे हमर देउरके लड़की पसन्द भऽ गेल छलै। तऽ बियाहके दिनो फिक्स भऽ गेलै 28 गते। तऽ अखन दिन कम छलै, तऽ हमसब खरीदारी शुरू कऽ देने छली। तऽ आइ हमसब कपड़ासँ पहिने शुरू केलियै। तऽ महेन्द्र नगर हमसब जाइ छली। तऽ देखू, ई अहाँके छी राजदेवी माइके दर्शन कयली। मन्दिर दर्शन तऽ नहि करली, बाहरसँ गोर लगली। तऽ ई अहाँ सबके देख रहल छियै, जखन जनकपुरमे वाटर पार्क जे खुलल यऽ, तऽ ओ अहाँके छै सफीमे, जनकपुरमे नहि छै। जनकपुरसँ कनि उम्हरे सफीमे छै, कहत तऽ जनकपुरे। तऽ हमसब ओहो पार्क देखलहुँ, उद्घाटन भऽ गेल छलए। अखन तऽ नहि गेलियै एक दिन, लेकिन हमर देखू उद्घाटन भऽ गेलै, भीड़ बहुत छलए। एक दिन हमरो इहोके हम वीडियो बनायब। तऽ हमसब महेन्द्र नगर पहुँच गेल छली, राजा वस्त्रालय, जतऽ का साड़ी सबके शॉपिंग करऽके छलए। तऽ हमसब सोचलहुँ जे पहिने साड़िएसँ शुरू करै छी। तऽ हमसब चलि आयल छलहुँ। बहुत रङ्गके साड़ी सब देखेलखिन तऽ, लेकिन हम वीडियो नहि लेबऽ सकली। तऽ देखू, चुनरियो सब हमरा सबके देखबै छलखिन बहुत किसिमके। तऽ हमरा नेटके ई चुनरी हमरा नहि मन पड़ल छलए, नहि हमर देउरके मन पड़ल। तऽ शॉपिंग करे हमसब तीने आदमी आयल छली, कैलाकि हमर देउरके घर तऽ मलंगवा छै। तऽ पीसी सब चलि गेल छलखिन मलंगवा। जानबे करै छै, अपना सबमे गोसाइके पातरि होइ छै, तऽ ओ देबऽ चलि गेल छलखिन। तऽ ताहि दुआरे हम, पतिदेव आ देव, तीन आदमी शॉपिंग करय आयल छलियै। तऽ हमरा ई चुन्दरी दुनूमे से कोनो नहि पसन्द पड़ल। देखलहुँ, लेकिन हमरा नीक नहि लागल। तऽ हमसब कहलियै जे किछु नया यूनिक चुनरीके डिजाइन अहाँ सब देखाउ अहाँमे, या तऽ ई नेट छोड़िके, नेट नहि नीक लगै छै। तऽ हम देखै छियै, हुनका कहलियै तऽ ओ दोसर खोजै छलखिन। तऽ हमरा सबके देखै छियै, बॉर्डर कनि हेवी लगै छलै, लेकिन नेटके वजहसँ हमरा नहि नीक लागल। तऽ गेल छलखिन दोसर चुनरी लाबऽ। तऽ देखू, एगो ई साड़ी, ई हमर देवरके बहुत पसन्द पड़ल छलै। तऽ एगो साड़ी इहो हम लेने छी, सिलेक्ट केलियै। तऽ हमरा बहुत पसन्द पड़ल आ एहिसँ हमरासँ बेसी हमर देवरके ई साड़ी बहुत पसन्द पड़ल। देखू, यूनिक डिजाइनके चुनरी लऽ कऽ चलि आयल छथिन। ई चुनरी हमरा सबके एके बेरमे देखके पसन्द भऽ गेल, कियाकि नेट नहि यऽ, ताहि दुआरे नेटके हमरा लेबऽके मन नहि छलए। तऽ ई चुनरी हमसब सिलेक्ट कऽ लेली। तऽ एकरा फोल्ड करबऽबै छली। कहब पे कमेंट कऽ कऽ अहाँ सबके केहन लगल। तऽ ई चुनरी हमसब सिलेक्ट केली, नीक लागल। तऽ ई साड़ी सेहो कहने छली, तऽ इहो हमसब सिलेक्ट केली। इहो साड़ी नीक लगै छलै। अहाँ सब कमेंट कऽ के कहब अहाँ सबके केना लगल। तऽ ई सब फोल्ड करै छलखिन। हमसब साड़ी सब लगभग किनिए लेने छी, तऽ सबटाके फोल्ड करै छलखिन। जे हमरा सबके सिलेक्ट कयली, जे सबमे चुनिके जे नीक लागल से सब। तऽ बहुत रङ्गके देखेलखिन। तऽ अहाँ सब कहब केहन लगैए। तऽ एगो ई साड़ी हमरा बहुत नीक लागल, कलरो एकदम नीक यऽ। आ एगो देखू, इहो बहुत हेवी साड़ी ई छलै। तऽ इहो ठीके लागल यऽ। बियाह दानमे तऽ कनि हेविए ठीक लगै छै, हल्का तऽ सब दिन पहिरऽके छै, हेवी तऽ बिहेमे लोक पहिरै छै। तऽ इहो हमरा सबके नीके लागल, बहुत हेवी छलै। तऽ ओकरो फोल्ड करबऽबै छली। तऽ ई हमसब से इहो सेहो लेली, इहो साड़ी। इहो फोल्ड करै छलखिन। आ एगो आओर साड़ी छलै जमा। हमरा सबके कनियाके 4 गो दियाइ छै, तऽ 2टा भऽ गेल पैकिंग। अखन सिलेक्ट कऽ कऽ रखने छली। तब एगो इहो हल्कामे नीक छलै। सब हेविए बियाहमे देबै सेहो नहि होइ छै, तऽ ताहि दुआरे ई कनि हल्का सॉफ्ट छलै। ओते हेवी सब दिन तऽ यूजो नहि करऽमे होइ छै भारी, तऽ ताहि दुआरे ई हम कनि हल्कामे हम ई लेलहुँ पियरमे। एगो पियरो हमरा सबमे होइ छै, तऽ पियरमे ई हम लेलहुँ हल्का से। हमरा बहुत नीक लागल। कपड़ा एकर एकदम सॉफ्ट छलै फैब्रिक, ताहि दुआरे हम ई साड़ी सेहो सिलेक्ट केलियै। हमरा बहुत नीक लागल। अहाँ सब कमेंट कऽ के कहब जे अहाँ सबके केना लागल। तऽ एगो हमरा सबके बुझबे करै छियै, आ 3 गो भेल। एगो घोघट बनारसी होइ छै, से हमरा सबके घोघट जे दियाइ छै, तऽ ओ बनारसी सेहो डिब्बामे पैक छलए। तऽ हमसब वीडियो नहि लेबऽ सकली, ओ हम पहिने पसन्द कऽ लेने छली। तऽ हमसब बाहर निकलली, सब साड़ी लऽ कऽ बाहरमे सेलेक्ट कयल सब। तऽ देख सकै छी हिनका राजा वस्त्रालयमे बहुत नीक नीक साड़ी। हमरा सबके महेंद्र नगर गेली, जनकपुरोमे लै छी, लेकिन महेंद्र नगरके साड़ी डिजाइन लऽ लेला बहुत नीक होइ छै। तऽ लऽ लेलाके बाद हम जनकपुर चलि आयल छली, बीचमे वीडियो नहि लेबऽ सकली। तऽ लहठी लै छली। तऽ देखू, जनकपुरमे हम छी। लहठी तऽ अपने जनकपुरमे बहुत नीक रहै छै, तऽ हम जनकपुरेमे लहठी सब सिलेक्ट करै छली। लहठीके दोकानमे छली जे कोन लहठी लेल जाय। तऽ हम लहठियोके खरीदारी कऽ चुकल छी। तऽ हमरा बहुत रङ्गके दुल्हन सेट लहठी देखेलखिन, तऽ ओहिमे से किछु किछु हमरा पसन्द चलि आयल छलए, तऽ हम लऽ लेली। यऽ देखू, दुल्हन सेट इहो छलै। बहुत रङ्गके दुल्हन सेट लहठी सब कते सुन्दर सुन्दर दोकानमे छै। तऽ लहठी लऽ लेलाके बाद हमसब गहनाके ऑर्डर देबऽ सेहो चलि आयल छली। तऽ ई अहाँके सोनार लग, जिनका लग काम करै छी तकरा लग एली, तऽ हुनका हम कहली गहना सबके ऑर्डर दऽ देलाके बाद जे ठेसाके डिजाइन कहलखिन सिलेक्ट करला। तऽ हमसब कहली किछु नया डिजाइनके देखाउ पायल, ठेसा। तऽ पायल देखू, ई डिजाइनके देखेलखिन, हमरा बहुत सुन्दर लागल पायल वएह डिजाइनके। हमसब पायलमे इहे डिजाइन सिलेक्ट कैली आओर ठेसामे, एते ठेसामे हमरा ई डिजाइन बहुत नीक लागल, तऽ इहो सिलेक्ट कैली। एगो लहठी यऽ, कते प्यारा लहठी छै, लाल कलरमे छै। हमरा सबके चारि तीन टा लहठी दियाइ छै, तऽ हम तीनू लेने छी। देखू, ई अहाँके भेल लालमे। फेर आओर किछु किछु सामान किनला बाकी छै। तऽ ई अहाँके छी दुल्हन सेट लहठी। देखू कते नीक छै। ई कथी कलरमे यऽ? ई अहाँके भेलै दुल्हन सेट जे हमरा सबके जेतै। तऽ ई मेन लहठी इहे भेल। तऽ बहुत प्यारा छै, बहुत प्यारा कंगन सेट जकाँ छै, देख सकै छी। कमेंट कऽ कहब अहाँ सबके केहन लागल। एगो लहठी पियर लेने छी। देख सकै छी, ई पियर छी, हमरा इहो बहुत नीक लागल। तऽ हमसब ई तीन टा लहठी लेने छी। अखन बहुत चीज आओर लेबऽके छै जे छुटि गेलैए, से किछुके शॉपिंग आब आइ काल्हि करऽवला छी। तऽ ओकर बाद एकर बैग बैग पैकिंग हेतै, सेहो वीडियो मानब। एकर कनिआँके एखन बहुत सामान लेबऽके छै, अखन तऽ नहि लेने छी। तऽ देखायब हम अहाँ सबके नेक्स्ट ब्लॉगमे आओर की सब लेबऽके छै। तऽ ई ब्लॉगके बेसी नम्हर घोघट जे ले, साड़ी सब जे लेली से एगो ई यऽ, देख सकै छियै। ई छी एगो साड़ी आओर एगो देखबै छी, ओ बनारसी यऽ एहिमे, तऽ सेहो देखबै छी। तऽ ई बनारसी साड़ी यऽ। तऽ खोले नहि सकै छी, बहुत पैकिंग करैमे समस्या होइ छै, ताहि दुआरे। देखू ई बना। तऽ अहाँ सब कमेंट कऽ के कहब केहन लागल बनारसी छै। पूरा वर्कमे छै, पूरा वर्क कयल छै, बहुत नीक छै। दूगो साड़ी ई भेल, दूगो आओर देखबै। तऽ देखू, चुनरी ई छी जे हम कहने छली वीडियोमे, ई हमरा बहुत नीक लागल, तऽ उएह चुनरी हम लेने छी। मतलब हम कि हमर देवर लेने छथिन इहे चुनरी। ओकर बाद ई साड़ी हुनका बहुत नीक लगलै। देखियौ, एगो साड़ी इहो छै। ओकर बाद एगो साड़ी पियर पियर जे दियाइ छै, से हमरो ई बहुत नीक लागल। तऽ अहाँ सब कमेंट कऽ के कहब अहाँ सबके कपड़ा केना लागल, साड़ी सब। सामान लऽ कऽ हम घर पहुँच गेलियै अखन। तऽ देखबे करियै, किछु सामान सब तऽ लिया गेलै, लड़कीके कपड़ा, लहठी आओर ओकर ज्वेलरीके देखबो केलियै, ओ ऑर्डर सब दिया गेल छै। टाइम हमरा सब लग बहुत कम छै, तऽ ताहि दुआरे सब तैयारी अबमे अखन छी। तऽ अभी ब्लॉगके बेसी नम्बर नहि करब, कियाकि आइ भरि दिन रस्तामे जनकपुरसँ बाहर जाय पड़लै कपड़ा किनऽ ला, जानबे करै छी, साड़ी सब। तऽ हम दोसर ब्लॉगमे अहाँ सबके नीकसँ देखायब साड़ी। तऽ ओना तऽ फाइनल देखिए लेने छियै, आब अटै छी सब सते हमरा सबके सहिताइ छै तहिया तहिया हम अहाँ सबके देखायब। तऽ ई ब्लॉगके बेसी नम्बर नहि करबै, खतम करय चाहै छी। तऽ अहाँ सब हमर वीडियो पसंद अबैया तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू। आइके लागि धन्यवाद।